सब गोरहा पहिने तोड़ा जल्दी देलकै। जल्दी अंगना घर बाहर माँ गई। भनसो भात आइ ए, हमही आइयो माँ। हमही। गेलियो ने गई पकड़ ल कनी ये ओतबो गोरहा नहि सकै छियै धूमधाम चकेट राम छियै एक घुसर जा छुबो दूटा गोरहा नहि सकै छियै यहाँ सब गोरहा चोरा लेलक गोरहा चोरा लेलकै तऽ बाड़ी जे छै ने के लए गेल हेतै भगवा के बहु लए गेल हेतै बड़ पैघ कल छै आबै छै ओहि दोग लगा हम तऽ काल्हि खना देखलियौ घनश्याम भैया के परिवार के कोनो बहार न ले बुझलिए हँ घनश्याम भैया के परिवार के देखलियौ जे उ फटलहा बोरा नहि होइ छै सीमेंट वाला हँ। ओहिमे कसि के लऽ जाइ छलौ गोरे ने छलै तऽ हँ गोरे बुझै गोरे हेतौ की अपना तऽ मौगी छै कोढ़नी पाथै नहि छै केस खोखैर जाब से हम जाब दुआर पर काम करै ले जा ना दुआरि पर केन दे गोसाइ डूमि जेतै गोबर करती मे माल जाल के मच्छर माछी खाली घूरो धुइया कने हाथ जल्दी जल्दी चलाबै भनसा भात सबेर सकाल कर माँ गे गे माँ कहलियौ हमे जाइ छी दुआरि पर देखऽ ना माल जाल के मच्छर खाली घूरो के ए अहाँ तऽ करू ने हम अहाँ से दू दू गो बात करै छियै हमरा संगे रहब यहाँ तऽ हमरा दुइ गो बात करते अहाँके पीठे पर चलि एलियै आबै छै यो आबै छै अरे बड़ा विश्वास यऽ ने हम हमरा असगरे दुआरि पर नहि जेबै नरिया झपटि लेत माँ गए हँ अबे भोर से बाबू के नहीं देखै छी कतऽ गेलो ए कोनो हाँ, ये माय, चला ठीके बात टीड़ी फीसी करैत हेतै भाषण करैत तऽ हेतै खाइयो ले ना आइ एलै ए हँ बुढ़वा के यहाँ आदत हमरा बड़ी बेकार लगै छै घर में बैठलो रहै छै तऽ घंट भेलो अरे दुआरो पर बैठल रहै छै कनि भैंसो माल के बाहर कए देलक कनि घूरो धुइया कए देलक भोरे निकलै छै अरे बाबू जे बैठल रहै छै ने तऽ दूरा दरवाजा पूरा भरल रहै छै ने छुबे बगल हटि के रहू ने सुखेली 10 दिन लऽ कऽ सीधा ताल माल करे ए बाबू के बात करे छ भैया हम बाबू के देखलियो माँ केकरा संग ना कि न- मतलब ललका साड़ी वाली संग घुमैत रहे मौसी तौसी नहि रहो बहिन कहाँ छै हमरा पता न के रो चश्मा लगेने रहे करे छै बहिन हम कहले छियै घर जाइ छियै माँ से पुछबै कि बाबू केकरा संग घुमै हम कहलियै भए सकै छै माँ हेतै अखन तोरा देखलियो तऽ हम कहलियै कि माँ तऽ छेबे करलै तऽ केकरा संग लए घुमै छै हमरा बुझाइ छौ कि आंगनबाड़ी के मास्टरनी ने हँ हाँ। ओकरे संग गप तप करैत रहौ नहि हो ओना घुमैत रहे कनि कोइ नहि मतलब अखन देखली तब एलियै हम घर सुंदर लग रहा देखी की डिजाइन छै खुरा खुरा आसमान लग रहा है बाप रे कितना सुंदर लग रहा है देखो खुला खुला आसमान मगर बाबू के छियौ हाँ, कितने ये के छियै देखी ने गे ऐ ई के छै अंगना मे नाचै छै ए चिन्ही ने मौसी गोर लगता है हट, कहिया के मुँह चिन्ही ने के छियै केहन छै ये कौन है आपका मौसी ई हमर कन्या अच्छा वो छोड़ो वो छोड़ो ये कौन है ई हमर पुतोह छियै ने आ पुतोह पुतोह जय what this पुतो बाबा ए अमेरिका में ने की जन्म करै छै यौ? बेटा के कतऽ से कनिया आनलौ? छै हमर बेटा जे छै ई देखै छी ने एकर कनिया तू ओतऽ कथी करै आयल छीही कतऽ रहै छी गै कतऽ रहै छी तू बिल्ली में बिल्ली बिल्ली में रहता है बोहर में रहै छी हाँ दिखाई नहीं देता है हम कहाँ है अभी जे अपना बात है, अपना बस पति बुझ के रहल अपना डार्लिंग के संगी है। डार्लिंग हाँ ई हिंदी इंग्लिश दुनू झाड़े छै हमर डार्लिंग मार की कहै छौ गे कहै छै डार्लिंग हसबैंड हस हसबैंड चाय जे बनबै छै गे चीज में वाइफ के हस्बैंड ओकरा के छै एकरा की घर वाला कहलकै रहै से छै ओकरा सुनै के छियै छै मैं तऽ नहि बुझै छै ओते की इंग्लिश कहलकै बाबू हो बाबू जुलूम क्या देलकै रे ए, कौन है हाँ कौन है ये सस्पेंड कर मेरा हसबैंड है अगो बाबू ककरा कहै छै हसबैंड मतलब बुझै छी सस्पेंड चाय जे नहीं गई म्या। तू की कहि रहल छै मतलब ई हमर घर वाला हसबैंड मतलब घर वाला हाँ हाँ है घर वाली छै तोहर ए मतलब हस्बैंड बने छै ने है गौ बा बाबूजी के छियै आ कतऽ आबो से ठीक से लगलक बोला एकरा? ठीक से बोला बूढ़ वाला बन ओकर रहा मौसी के बेटी छो हमरा मौसी के बेटी छै हाँ तकरा तोरा कथी मौसी लए के लाबऽ? मौसी के भाय के बहिन के बेटी छो कितना सुंदर सब लग रहा है एकदम मार अंगना के मालिक के लागले गे हाय दीदी डार्लिंग हमको घर में छूतेगा अरे घर के अपना सब अग्ने में बिछौन के लेबै रुक ने मैं पूछ गौ बाबू हाँ ए अते सकर भकर जे तू करै छी हमरा तू ये अंगना के मालिक छी की कथी ऐसे रह- आया तो स्वागत करो ना स्वागत हाँ सो अरे बाबा बा अरे कहाँ मार रहा है रुक ने कऽ देल अतिया अतिया इधर आओ, इधर आओ, इधर आओ। हम कहलिए पहले हमरा पूछा दिया नहीं जाएगा रुक बाबूजी पहले ते बात बता ई के छी तू हमको ना पागल खाना में लेके चला आया ओए जीएफ छियै हमर जीएफ जी अब हां पागल बाप है तो पागल हमरा के कमर नहीं बाल बच्चा जी एफ बनाबै छै बोला कि हम कहलिए काम करते बुढ़िया के कुछ काम कर ए हा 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 ए, इधर आओ, इधर आओ, इधर आओ, इधर आओ। बेटा घर में जमा ई कते आ गए एकरा सिस्टम से गुरी पूछा दे छोड़ा छोड़ा लोग एकरा सिस्टम पूछा क्या नाम है अभी माता हमें रुकू ने आता जाओ यहाँ कता एक बाबूजी एक बात बता 113 में फोन लगा ए चुप आ फिर से बजा देगा ए ए चुप चुप रह एगो बात बता हाँ। बाजो भरि घर बेटा पुतोह हिय घर वाली छेबे करल हमर साउस आ तब जे ई लाब लिया उठा के हां अहाँ के ना लाज शरम भेल कि नहि भेल? की करते ए हम कहलिए कि कोला चुल के आते ई कहता लोग गाम समाज में दू दू टा पुतोह छौ अंगना घर में आ तब माँ छै तू तब एना ना करे से लोग की कहत शरम नहि आबै छै बुद्धि नहि बचलै में ए ए ए चुप इधर आओ सेंटर पर हाथ बसु sir don't touch my darling A darling का पूछा सुनाई ये हमको चार झाड़ू मारा ये तीन तीन डगरा मारा सब हिसाब करके रखा 112 को 113 को बजाएगा हाँ, सुना। 112 113 वाली अपन जो घर आ 13 14 करिया ये ये घाट वाली अगर सिस्टम से पूछा दिया बहुत दूर। क्या नाम हुआ हमारा हाँ मिस ररिया देवी श्रीमती ररिया देवी क्या श्रीमती ररिया देवी ररिया देवी आय ए रारिया ने ललिया देवी बाबू अहाँ चुपे रहो तो हम कहि देलियै हँ कना चमक ओकरा से हम एकरा हेबे ना करै मैं गए से बेसी एकरे नाम पता दिया ना छै दिया ना अना सुन अगला दूटा जे कोना में सुला दे बच्चा से भी आयल छी मैं चुप घीच ना तब देखल जेते मैं रुकू ने पूछा दे ना तब बाद में समझे एकरा मार कर बच्चा से भी तू आयल छी जे भी छी गली से आयल छी कि बिल में से निकलि के आयल छी कि आसमान से कि धरती से गली से नहीं से चलि जाइत रह गली से नहीं आया हम दिल्ली से आया दिल्ली से तो ओतै चलि जो दिल्ली उल्टे चल जो जो हे हे कैसे चल जाएगा कैसे नहीं जाएगा हम दिल्ली से आई हैं दिल्ली से जाएगा मैं एकरा बिना हम ना रहबो गो एकरा कोई है ये मेरा एकरा बिना हम ना रहबो गो केना केना करै छै गो रुकू ने छोड़ा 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 बात बुझू ए आना सुनू बाबा हम एकरा बिना हम ना रहबो गो ई लो गो बा बता क्या दल एकरा बिना हम ना रहबो हे आना सुनू ने गो उठ हे भगवान आता एकरा बिना नहीं रहबो गो मैं देखी ओना बता बाबू एकरा बिना नहीं रहबो गो मर जतै जिंदगी से से नीक हेतै इधर आओ ना डार्लिंग ये आओ बस बिना नहीं रहबो चुपू ने माँ के बैठा दे दू मिनट आना दू मिनट सुनू एगो संतोष बात कहै छी मैं नहीं कानून अहाँ सुनू ना हम है बुरा जे छाप मैं हमरा आरके छियै मैं यहाँ किया कानै छी किया टेंशन लै छी हमरा अरे तू दूध भगला भाग के भगेबो। सुनू। दिखती है रे सुनू ई ओनंग नहीं जाय वाला ये मायरक भूत ई नहीं भागतै एकरा प्यारे से भगबऽ पड़तै है माँ के है बुझलियै? जान के तो घटना कऽ लेल हाँ, आ बुझलियै दू दूटा पुतोह यहाँ के अकरा छेबे है करतै, मारबी डर। ई छियो कथी हे हर कुत्ता छियो कतबो हाँ, मारबी ओनंग तऽ नहि नहीं जेतै सुनी ना जान के तऽ अभी क्या लेलको ले आनली तऽ भगेबै हमरा आरके काम छियै नहीं गो भगेबी ना तो सब के ए, बुढ़वा के बूढ़ में जेल ढुका देतो नहीं ढुकिया तऽ यहाँ तक टेंशन नहीं लिअ उ हमरा आरके सुलझाबै छियै छोड़ दही हम बूढ़ से कते दिन जीबै हम तऽ मरिए जेबै आ उ बुढ़बा कते दिन जीतै कते दिन हम ओकरा नहीं रह देबै घर में बा यहाँ चुपचाप रह लेकिन तब और रहते के ए, इधर आओ, इधर आओ, इधर आओ। इधर आ तू तो गो हम घर में जाएगा सुतेगा हाँ नहीं जाएगा सुतेगा हाँ, ठीक है ठीक है, सुतेगा। ठीक है सुत ओ सामने दोसर पे हाँ तो हवा उवा छोड़ दो हेने सुन हवा लो हम पंखा चला देते हैं रुकू ने सुनू ने कथी कहै छी हम हट कर हन ओना छुबे सुनू दे ने हम कथी कहै छी सुनै छी हमर ससुर जे छै ने से एकरा टीबी बीमारी भेल छै बुझलियै एक समय में दमो भेल खाना खाने के बाद हम खाली टीवी देखता है बड़ा सुंदर से किधर है टीवी टीवीए देखबै अरे टीवी मतलब देख एना सुन, एना सुन। किसको? एना सुन। पति को। हाँ, हमर ससुर के ना ब्लड कैंसर भेल छै। आपका बुझलिए? हस्बैंड का। हाँ, अहाँ जकरा साथ में आयल छै हमर ससुर, ओकरा ब्लड कैंसर बेसी दिना नहि जीतौ, 4 दिन के मेहमान छी। आ झूठ कहै छौ बौ। बाबूजी डॉक्टर झूठ कहना चाही महीना में पार। आ ओतने बुझलियै? ने ओकरा ने उ कथी चुप कहै नहीं छै? बाजो। झाड़ा फिरै छै तऽ खून गिरैत रहै छै, ओकरा कोन बाबासीर, बाबासीर। खून गिरता है उसको भगंदर बोलते हैं। हाँ हाँ हाँ, वही हाँ, हाँ, भगंदर। समझदार समझदार है आप। वही हुआ है। हाँ, सुनिए ना। तू नहीं बोलो, तुम्हारा भाषा समझ में नहीं आता, तू बोलो। हाँ, और ना वो ये जो मेरा ससुर है ना, हाँ, उसको ना हम का बियाह कर लिया। पागल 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 समझते हैं ना। हाँ, पागल। घुसकल छै। सर सर हम घर हाँ, वाली किसी छियै को ओकर। किसी लड़की को पकड़ के ले आते हैं कभी भी। आ एगो बात और है उसमें, जो भात खाता है ना सब दांत गिर जाता है, दांत नहीं है। और दांत एक भी नहीं है, नकली दांत है, नकली दांत। एगो हम तोरा तोरा जब लक्ष्मी एकरा तब तब क्या करेगा? बहुत शरम ना चाहिए करत ना। इसी पे शक लग रहा तो है। यहाँ सुनिए ना, काहे कि बुढ़ा चुम्मा लिया था तो दांत था इसके मुंह में। हाँ, गिर जाएगा, गिर नकली जाएगा। दांत हम लोग लगवाए थे, नकली दांत लगवाए थे। आब अपन जीवन के तो है, जीवन के सुधार ले। ई जीतै नहीं, डॉक्टर कहना छै रिपोर्ट में 1 महीना के मात्रे आ ई मेजबान हमर छी। साउस छियै, हमे हमर हमर साउस घरवाली घरवाली छेबे करल छै। चाची गोर लगते है। गौर नहीं हाँ, कएल। समझदार है, समझदार। हाँ ना सुनो ना, कहै थी तोरा सब ठिना बढ़िया क्या लिए जीवन लागी रहतो। आ नहीं आना सुनो एगो बात, आना सुनो, ई ओकर जेठका बेटा, ई छोटका बेटा, हम जेठकी पुतोह। एकरे से करा दो ना। नहीं, नहीं, नहीं। घरवाली हैया, हमरा से एकरे से क्या देना? हैया हैया। हैया दादा वाली लड़का छै हमरा भाँज में, घनश्याम जी छै हमर गाम में, बुझलियै? बचा दो, बचा दो। हाँ, ओकरा ओकरा सम करा देब, चलू। अच्छा ठीक छै। ओकरा हम समझा, ए, तोरा बिना हम नहीं रहबो। ओकरा समझा जा कोनो लय छी घनश्याम जी के धरा देबै अपन बियाह कर लेतै। सुने अपने राखते कोनो आ रील और बनेतै ना। अरे वाह, एना सुनो सुन, कोनो भाषा एकरा भगा के अहाँ ककरो जते सटा पैसा दे, लेबै, लगा जे दे। लेबै, से जवान भाई तो अंगना में भारी भए जेतौ। चलिए हम आपको दिखा दे रहे हैं, चलिए पूरा जितना पैसा लगा ना हम देंगे विवाह शादी में। तुम्हारे साथ नहीं जाए। लगेला हमरा। ककरा साथ में? ककरा साथ में जेबै? भरि घर बेटी चुपू ने माय यै। हेगे तू चुप न, ओकरा समझाबै छी लए जेबै, ओकरा कटिया के लए जेतौ न। और उतना ही नहीं घनश्याम भैया आपको ठंडा चाय पिलाएगा, मक्खन खिलाएगा, स्कॉर्पियो में घुमाएगा। तू पागल हो गया की रे? आ ना- इसका बात नहीं, मेरा पास समझेगा ना। चाय लोग गरम पीता है, हम बोले थे भैया ठंडा पूरी भी सब ठंडा बुझै छै, पीता है। यहू पागल छियै, नहीं समझै। घुमाने ले 14,000 के नौकरी हम टूथ ब्रश की कंपनी में करता था दिल्ली में। यहाँ बड़ बुधियार छै। बहुत बुधियार छै। इसको बुढ़ा को, हाँ। बुढ़ा को लगा दिया था 6,500 के महीना में। हाँ। हाँ, तभी तो प्यार हुआ था बुढ़वा से हमको। चलू तब चाची होला भाड़ा एना के। सुनो ने कथी कहै छै। प्यार व्यार के चक्कर छोड़ दे, हम कहियो दिन नहीं मानते। हिले घनश्याम। घनश्याम जी से आपको गुटुर गु गुटुर गु करवा देते हैं, चलिए ना, हाँ, चलिए वो बहुत बता दे उनको। ना चलिए ना। उधर मिलेगा उधर। ना बहुत अच्छा है, बहुत इतना मोटा भी है। दाढ़ी उड़ी केस उस नहीं पका है। मोटा देखो ना, हाँ, आप भी मोटे हैं। क्या सुंदर लगता है। हाँ, बहुत मस्त, बड़ी नीक, बड़ी नीक, बड़ी नीक। दाढ़ियों नहीं पका है, चलिए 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 आइए। हाय, ओकरा नहीं ला जाए। ए, तोरा हाँ, चुप चुप। आगा कहला रहबे कहो। आगा बा, आगा बा, ओकरा बेल देल कहो। आ, केना रहबे कहो बा। आगा बा, आगा बा। उठतै। चल गेलै बाबा। हां तोरा तिया के छै, तोरा कोथी शरम नहीं भेल, एको ती शरम नहीं। घर में जमान पुतोह, हमरा जमान बेटा, बुढ़ा विधा। जे समय से खाय ला दे, है झाड़ू लक्ष्मी है जे छोड़ दे। आगा बा, ए, ई कथी छै? ई चल तो। दियौ, दियौ ने, दियौ। चलतै। दियौ। आ, सच में मारिए देता ना, मारता ना। की मारबै एकरा हम बूढ़ में? माँ के है, माँ है, जते बूढ़ है छै ना ओते बच्चा वाला बुद्धि है छै, नहीं मारी बाबू हरि हल्का करबा। नहीं करते आब है। हाँ, एकटा छोड़ के दूटा केना करबै? उ तऽ अखनी घरे के लोग घर परिवार न कनि बुझलकै। टिप टॉप देखलियो ना। टिप टॉप, टिप टॉप। माँ बोला दे छौ बा। बाबू भाजी कहियो मोबाइल ले ले। मिस्टेक से ना प्यार भऽ गेलै। आगो मोबाइल छै एकरा भाजी संगमे से? कतऽ मोबाइल ले मोबाइल छै यै? मोबाइल लऽ कऽ चलि गेलै। मोबाइल लऽ के चल। चल बाबू चल, भागत बाबा मोबाइल के लगो। चल तो दलान में चल। मोबाइलो दए देला रे। टुनकी वाला, हेजा वाला, लखवा वाला।